प्रणाम नमस्कार सब गोटेके। हम गोपाल झा आइ एकटा मैथिली कविता लऽ कऽ आयल छी। असलमे हम ओना तऽ हास्य व्यङ्ग आओर कटाक्ष एहि रसके कविता लिखै छी आ ओहो विशेषकर कॉरपोरेट प्राइवेट सेक्टरके एम्प्लॉइके जे व्यथा सब रहै छै, मुदा ई सब करैत करैत आओर अभिनय तऽ हमर मतलब बचपनेसँ हमर शौक अइ, हमर पैशन रहल अछि, मुदा ई सब करैत करैत बहुत गोटा प्रशंसक सेहो भऽ गेलथि, बहुत गोटा मार्गदर्शक भेलथि, बहुत गोटा आशीर्वाद दऽ रहल छथि। तऽ किछु दिनसँ इनबॉक्समे आबि रहल छल जे अहाँ मैथिली नाटक खेलाइत एलहुँ हेँ तऽ किएक नहि मैथिलीमे किछु कविता कहल जाय आ ताहूमे किछु एक्सपेरिमेंट करबाक गप भेल। तऽ ताहि दुआरे हमर बहुत आदरणीय कविश्रेष्ठ डॉक्टर कुमार विश्वासके एकटा बहुत फेमस कविता छनि जे कोई दीवाना कहता है, तऽ ओहिके मैथिलीमे प्रयोग ओहिपर करबाक प्रयास केलहुँ हेँ आओर आदरणीय कविश्रेष्ठसँ एहिके हम परमिशन लऽ लेलहुँ हेँ पहिनेहे ट्विटरपर। तऽ ओहि सङ्गे ई प्रयोग छै, एकरा देखल जाउ, सुनल जाउ। तऽ लिअ। कि कियो दीवाना कहैये आ कियो पागल बुझैये, मुदा पृथ्वीक बेचैनी तऽ केवल बादल बुझैये। कियो दीवाना कहैये आ कियो पागल बुझैये, मुदा पृथ्वीक बेचैनी तऽ केवल बादल बुझैये। अहाँसँ दूर हम कोना कोना अहाँ दूर हमरासँ, अहाँसँ दूर हम कोना कोना अहाँ दूर हमरासँ। अहीँके मोन बुझैये कि हमरे मोन बुझैये, अहीँके मोन बुझैये कि हमरे मोन बुझैये। प्रेम एहसास एक सुन्नर एकटा पावन पिहानी छै। प्रेम साक्षात ईश्वरके वरदान छै। सभक मोनमे लोकक प्रति प्रेम भाव नहि रहै छै आ ताहूमे प्रेम सन भावना जे लोकसँ क्रोध, हानि, लोभ, मोह सब निकालि दै छै, मात्र शाश्वत प्रेम रहि जाइ छै। तऽ प्रेम एहसास एक सुन्नर एकटा सुन्नर पिहानी छै। कहियो कबीरा दीवाना छल, कखनो मीरा दीवानी छै। ओना तऽ लोक कहिते अइ आँखिमे नोर अइ हमरा, ओना तऽ लोक कहिते अइ आँखिमे नोर अइ हमरा। अहाँ बूझी तऽ मोती छै, जे नहि बूझी तऽ पानि छै। अहाँ बूझी तऽ मोती छै, जे नहि बूझी तऽ पानि छै। अच्छा, प्रेम अखनो बहुत जगह प्रेमके लऽ कऽ लोकके फीलिंग अलग अलग छनि, मतलब सुगबुगाहट बढ़ि जाइ छै, कतहु पता लागै जे केओ ककरोसँ प्रेम करै छै तऽ ओहिपर मतलब हल्ला फसाद भऽ जाइ छै। तऽ ओहिके लऽ कऽ की कहनाम छै कि भंवरा जँ कुमुदनी पर मचलि गेलै भेलै हल्ला, कि भंवरा जँ कुमुदनी पर मचलि गेलै भेलै हल्ला। हमरो मोनमे प्रेमक स्वप्न पनपल भेलै हल्ला। ओना तऽ खूब रमनगर लगन सबके अनकर प्रेम के खिस्सा, ओना तऽ खूब रमनगर लगन सबके अनकर प्रेम के खिस्सा। ओहि खिस्सा के सच में हम बदल देलहुँ भेलै हल्ला, ओहि खिस्सा के सच में हम बदलि देलहुँ भेलै हल्ला। हालाँकि एहि कवितामे जे प्रेमी छथिन हुनका हुनकर प्रेमिका नहि भेटै छथिन, बिछोह भऽ जाइ छनि। तऽ आब ओहि बिछोहके सकारात्मक रूपसँ लैत ओ कवि कोन मनोभावमे छथिन ओ अन्तिम चारि पंक्तिमे रखै छी अहाँ सब लगमे, आओर नीक लागै तऽ कृपया आशीर्वाद देब। दर्दके क्षीर सागर हम करेजामे नुकौने छी। दर्दके क्षीर सागर हम करेजामे नुकौने छी। नोर नहि प्रेमक मोती अइ जे नैनामे जोगेने छी। नोर नहि प्रेमक मोती अइ जे नैनामे जोगेने छी। भले अहाँ तोड़ि दी ई प्रेमक रिश्ता कोनो मजबूरीमे, भले अहाँ तोड़ि दी प्रेमक रिश्ता कोनो मजबूरीमे, अहाँके जीवन संगिनी हम आत्मासँ बनौने छी। अहाँके जीवन संगिनी हम आत्मासँ बनेने छी। मने जे शाश्वत प्रेम छै ओ शरीरके लेल मोहताज नहि छै, ओ सदा मिलनके लेल मोहताज नहि छै। आत्मीय सम्बन्ध मोनसँ मोनके होइ छै। तैँ लोक कहै छै कि केओ दीवाना कहैए आ केओ पागल बुझैए, मुदा पृथ्वीके बेचैनी तऽ केवल बादल बुझैए। अहाँसँ दूर हम कोना कोना अहाँ दूर हमरासँ, अहीँके मोन बुझैए कि हमरे मोन बुझैए, अहीँके मोन बुझैए कि हमरे मोन बुझैए। ई कविता जँ नीक लागल हुए आओर एहि तरहक प्रयोगके आशीर्वाद दी तऽ कृपया एहि वीडियोके लाइक करी, एहि लिंकके अधिकसँ अधिक शेयर करी जे बेसीसँ बेसी मैथिल लोक लगमे, मैथिल मैथिल जन लगमे, भाइ बन्धु लगमे ई कविता पहुँच सकै आ एकर आनन्द लौथ। आओर एहि वीडियो चैनलके, एहि यूट्यूब चैनलके अधिकसँ अधिक सब्सक्राइब करी। ई लिंक हम अपन ट्विटर हैंडल पर आओर अपन फेसबुक पेज पर, फेसबुक पेज हमर Gopal Jha poet and actor कऽ कऽ छै, ओकरो अहाँ ट्रेस कऽ सकै छी। तऽ सबतरि ई लिंक हम शेयर करऽ जा रहल छी। अपने जतऽ छी, चाहे यूट्यूब पर छी, चाहे अहाँ फेसबुक पर छी, चाहे ट्विटर पर छी, एहि लिंकके साझा करी, प्रोत्साहना दी, आशीर्वाद दी आओर अधिकसँ अधिक लोक तक मैथिलीमे ई कविता पहुँचाबी से आग्रह करैत अखन विदा लेब। पुनः कोनो नीक कविता, नीक प्रयोग सङ्गे फेर हाजिर होयब। ता धरि आज्ञा दिअ। धन्यवाद।